भैया मामा चलऽ ने तू 2 मिनट चलऽ ने। चलऽ ने तो हमहूँ आबै छियै। हमहूँ रहबै तऽ नहि काम हेतै। आबऽ। ओ जे छै ने। आबू मामा, बैठा बैठा। बैठा माय तऽ फोन करै छै। मामा के का समाचार आरू बहुत गाम बढ़िया घर के के समाचार। एते फोन केलक ये, फोन करैत करैत एकदम तबाह कऽ देलक। मैं करे दे दो फोन। तऽ फोन तऽ पढ़ल लिखल नहि छै मामा तब हे ने। एवरी दाबी हमरा गाम में 7 टा छोड़ा के बियाह भेलै, हमर में हमर बियाह के कोनो जोगाड़ न करे ये। ओही दुआरे ने पढ़ल लिखल जे पढ़ेने लिखेने रहितै तब ने कोनो हेतै। जोगाड़ नहि करै छै, अहिना के बियाह भए जाइ छै, जोगाड़ नहि करै छै तऽ। हँ। भैया के देखै छी केटा एकटा धिया पुता भेलै। हमरो भेल रहितियै तऽ हमरो भेल रहितियै धिया पुता 5-7 टा। भैया तऽ पढ़ल लिखल छै, कमबै छै, ती जाके कुट्टी जे काटै छै, कोइ जे एतऽ घर देखिया देखतै जे लड़का कुट्टी काटै छै एहन वेशभूषामे तऽ के पसन्द करतै? आ जेहने छै तेहने लड़की नहि भेटै छै मामा। मामा एलो। बैठ लो मैगी। ला भैया, गोर धो। मामा, लड़की तक नहीं आयल छै, भेज जाएगी। हँ, नाक नहि आयल काट छै। कुट्टी काटे चली जो, काट कऽ। तोरा एते फोने पर फोन कथी लए करै छी दिया? फोन एहि खातिर करै छलियै भैया, बुझलह? हँ। हमरा टेंशन एकदम पूरा घरमे भए गेल छै। कहै छै एकर बियाह कहुना के एबरी कतौ भागि गेल जा लड़की हमरा क्या। आब ओकरा तऽ कुछ पढ़ेने ने लिखेने छी तऽ हमहूँ तऽ परेशान भऽ जाइ छियै, लड़के तऽ लड़किए खोजै तक। बैठो, हम कहै छियै एकर बात। ई अखनी तोरा देखलक ने, एना कुट्टी काटै छै, ताकै छै खेल के हमरा दिस, बुझल? 2 सालसँ भैया घरमे हम तंग भए गेलियै, खटैत खटैत मरि गेलियै हम। कहुना के एकर बियाह कतौ टा लड़की भागि के हमरा कए दे, बुझल? घरोमे कमसँ कम करतै तब तब ने हम बाहरमे हम समटबै चौरी चाचरमे। तऽ ओकरा तऽ पढ़ेने लिखेने रहिती तऽ विवाह तऽ जल्दी भऽ गेल रहिती। पढ़ल लिखल नहि ने छै तऽ हमहूँ परेशान भऽ जाइ छियै खोजिते खोजिते। हाँ, ट्यूशन जाइ छै ट्यूशन। सुना ने गप। नाम नहीं लिखबै छै जा, उ थोड़ा बेरिया वाला के बेटा नहीं पढ़बै जा। भैया, गप सही ककरो ने सकल अपन जीत देत, बुझल? नहि पढ़ै छै। सुना, बिना पढ़लो लिखलो के बियाह शादी होइ छै ने, जेहने होइ छै, दहेज तहेज नहि लेतै, जेहने होइ छै खोजि कऽ करि दह, बुझल? पूरे उगता गेल छै ई। बियाह जे नहि करि दै छै, लोग भरि गाम के लोग के जाके कहैत रहै छै, हमर माय बियाह नहि करि दै छै। एजो मुल्क भए गेलै ने, 22-23 बरस भए गेलै। फाजिल नहि भेलै 22-23। 22-23 बरस भेलै, 16 बरस पुर के गिना भेल रहे। एबरी अभी कते भेल? तब की? 22-23 बरस के छौ, ई तऽ लागै छौ तोरा 33-35 बरस के ढेरवा जमान भए गेलै। कहै छै 16 बरस भेल रहै कोन सा। तोरा अपना यादे न छौ तऽ ओकरा की याद रहतौ? एकरा से के बियाह करतै? लड़की के बाप एते पूछते हो, कते एज भेल, कते? भैया हे, गड़ी बरत तो गई जा, बरत बरत गड़ी जोतबे तू अगाड़ी में बालमानी करिया, हमर आवे हमर मियां रहते। हम भैया की करऽ जेबो बरियाती में? मामा रहतौ, बाप रहतौ, गौर गौआ समा रहतै। बाबू हे। ऐ, बाप गेलौ खेत भोरे, बाबू बाबू की गदा करै छी? लड़की के उंगलिए नहि छै एगो। भागना छ? हँ, भागल छै लड़की के एकटा उंगलिए नहि छै। कोन देखैमे उंगली बहुत नहीं छै मामा? सुन्दर। कोन उंगली नहीं आ छै? चुप। हँ। अच्छा भैया, 10 टा उंगली में एकेटा उंगली नहि ने छै? हँ। क्या लेबै? हेतै। अब क्या लेबै? उंगली से की होइ छै? 9 टा तऽ छै ने? हँ, 9 टा छै। एकटा नहि हेतै कोनो तऽ 9 टा तऽ हेतै। हँ। मामा हो, हँ। लड़की अथी हमरा बरबर छै कि हमरा छोट छै? तोरे बरबर छै। अरे बाप रे बाप। कहै छै खुशी हँसी देखल। लगै छै भैया, ई तऽ बियाहमे की करता नहि करता, सबके ई मूड़ी तर कर। बियाह में गोड़ लागबै सास का ससुर का। लेट चुबैत रहतौ आ सास ससुर का गोड़ लागैत रहिए, लोगो हँसतौ। कोई नहि हँसतै भैया, के हँसतै? ओहिने होते मोर पिन्नर आबै में आगे। मोर तरमे लेर झापे आयल रहतौ मोर तरमे। लेर चुबा दिया, उजरा शर्ट लागल रहते ओहि पर लेर डुबा दिया। आ बुझला? ओहिना के पछैत रहिया लबका कपड़ा लऽ ले। मामा हमरा सार क्या छै? दूटा। अरे बाप रे बाप। ए, बाबू ले लाइया। हमरा एलो बा। बाबू अरे आप मामा एले, मामा मामा। बाप तऽ बड़ खुशी में छौ। मामा एले। बाप भैया। बेटा दुआ एके रंग छै। तऽ ओकरा बाप के बहुत समझा। बढ़िया। भैया ओकरा लड़की कह, खोजना बढ़िया जे। छै, बुझला? एकटा उंगरी नहि छै, ओकरा समझा कऽ कह, हमर बात के विश्वास लड़की नहि कर। बहुत बढ़िया छै, बोलऽ ने एकटा उंगलिए नहि छै। हँ। जेहन जे तेहन भेज भए गेलै ने। हँ। भए गेलै तऽ की? बड़ खुशी में छौ। जेहन छै तेहन भए, कतौ ने जाइ छै देखै लए। जहिने हुक्का तहिने गट्टा, जहिने बाप तहिने बेटा। दुआ एके रंग जोड़ा छै। देखै छौ ने? एना के बियाह हेतऽ? मौसी के बेटा जी, मौसी के बेटा जो रहो ना। मौसी के बेटा छै तू, हमर भैया भेल, हमरो तऽ लाज नहि होइ छै? तो लाज है जी, हम कथी कर डकैती कर छी? कूदै छी मामा के गाड़ी में, लाज होइ छौ ने? हाँ, कहिया के दिन हेतै? पर दू चारम दिन के दिन हेतै ने। अरे वाह! ओहिमे जाके लत्ता कपड़ा बढ़िया। अहिना कूदतै ई कट बेल जकाँ। ए मौसी, मामा एलु, कनि चाइयो पान दही ने। हम जाइ छियै भैया, कनि अथी और कर ने। भैया समझा के कह एकरा, एकरा कोना के ब्याह जाय, हम मरि गेलियै घरमे। ए, बटम नहीं लगेने छलियै तऽ बटम लगा लै छियै तऽ केहन लत्ता कपड़ा दै छियै। बड नीक छ तोहर, तू तऽ धर्मेंद्र नहाइत लागै छ देखै। लगै छियौ ने? बाप रे बाप, तू कते नीक आदमी छी रे। हँ, शोले फिल्म के धर्मेंद्र रहै छै ने, ओहिमे जे रहै छै उ गब्बर से लागै छ तोहर धर्मेंद्र ने। मामा गब्बर। हो। हो। लड़की का my छै कि नहि? हमरा सास छै ने? साउसो छै, ससुरो छै, सब किछु छै, दूटा साइरो छै, सब पे बड़ा फिटगर छै। हमर जे बियाह करबै मामा, हँ। हमरा जे छै से टका पैसा तऽ हमरा कमती नहि बेसी तऽ 50,000 दिया दिअ। हेतै, 50,000 दिया देबो। हमर जते संगी साथी छै ने, हँ। सबटा तोरा भांग खाइ छै। भांगे? हँ हँ। तऽ कनि भांगे गाड़ी खेतै? दाम के साथ लऽ लिअ। दारू पीते हैं? 50,000 टका तोरा अलग से देतऽ? खर्चा करे लए देतै ने। तोहर बियाह हेतऽ, बियाह होइ से पहिले टूटि जेतै, एहन बात बाजबह तऽ। एहन गप नहि बोलियौ। हम तऽ नहि बाजबै। हँ। कह ने, टाका पैसा हमरा नहि चाही, हमर माय बाप से पूछऽ। मामा हो। हो हो। हमरा जे छै से कनिया के मामा गाम कतऽ छै? मामा गाम छै ओतऽ जाके बलुआ बटमारी लऽ। बोलवा बेटी बारी। हँ। पहिले बियाह हुआ दह ने, तहन तब ओकर ने। मामा गाम तक जाइ। हँ, बियाह भेबे ने करलै, ससुरारि तक पहुँचबे ने करलकै, चलि गेलै मामा ओहि गाम। दिन जे भगना एतऽ ने लड़की पार्टी तोरा देखै लए, हाँ। तऽ लत्ता कपड़ा कऽ के सुनै के बढ़िया वीआईपी बनिहो। ओहि दिन ओने फरियावल जेतै, लड़का के ममहर कतऽ छै, लड़का माय के ममहर कतऽ छै, बुला के बाबू के ममहर कतऽ छै। तब ओ लड़कियो के पूछतै, सब चीज पूछतै, कतऽ ममहर छै, कतऽ। नहि। अरे चलै बाबू छौ। सटी बाबू हो, अपन दी कोन के हो? हैया। कते ई छै बकलेल से सुन, ई छै यहाँ कहै छै डी। हमर दी छै धनवारी। हाँ। धनवारी। तऽ ओ बहुत बढ़िया छै की। मामा एना आवा ने, हम देखा दीजिए तोरा कते लत्ता कपड़ा ले लिए। चल बुआरी। हम जाइ छियै, हम तोरा लग नहि जेबह। कहीं नहीं आना। या ने या ने करै छै, एकरा पाछा हमहूँ बकलेल भए जेबै। यही जींस पैंट ले लिए 500 में। ए, ठीक छै। जहिना लड़की देखे वाला हेतै तहिना हम ही पिन्हबो। आ बियाह में तोरा हम 1000 रुपया वाला पैंट कीन देबै। कीन देबो? हाँ। अरे सब चीज वीआईपी कपड़ा के टाई कोट पूरे नीक से टाई लगा दिया, कोट लगा दिया, कुर्ता लगा दिया, पूरा मोर रहते स्टाइल में, पूरा हीरो लागबह, बुझल ने? आ जे जे लड़की वाला पूछतऽ से सबके जवाब दिह। अरे बाप रे। हेतऽ ने दाल? I am man. कथी? इंग्लिश हो जाए हमरा कनिया के बाजल। I am man कथी, रामलाल? ओ रामलाल, रामलाल। ठीक से कह ने। कन्या सर के अंगना में हम आवे के कुटी लगे ना, चल सब। चलो चल, ए बुच्ची।